देख लियो अहाँ सबके बीच झरी काकी आबि गेलखिन हँ। मंगला जी आ झरी काकी बनल छथिन। की हो मंगला जी? हाय हेलो, केना छी अहाँ सब? देखियो हमर ई नया लुक केहन लागि रहल ये। अहाँ सब जल्दी जल्दी कमेंट करब कि हमर नया लुक केहन लागि रहल ये। बतायब अहाँ सब। देख लियो जबरदस्त लागि रहल, पहचाने में नहीं लागि रहल छथिन जी मंगला जी छथिन। आ कोन वीडियो के शूटिंग भ रहल छै अपने कनी अखन भ रहल छै साली वाला। अच्छा, हम रहै छियै डाइन साली के कऽ दै छियै। देख लियो साड़ी कनी ढंग से। की कहलिए, की कहलिए? अब ठीक है। आय की कहलिए मंगला जी? आय की कहलिए मंगला जी? कहलिए साली वाला वीडियो शूट रहे छै होते आय। हां हां, जे हम डाइन रहै छियै। अच्छा, ओ अपना घर पर रहै छै त ओकर बच्चा के सुरक जाइ छै। हां हां, हमरा डर से अपना बहिन एता आबै छै। ओतो पर ओकरा पीछा नहि छोड़ै छै, पीछे लागले चलि आबै छियै। ओतो ने पीछा छोड़ै छै ना। हां, तो से हम डाइन के रूम में। हिनकर लुक एकदम भयानक लागि रहल छनि की। हां, कमेंट में अहाँ सब जरूर बतायब कि हमर आई के लुक केहन लागै, केहन लागि रहल छै। देख लियो सामने चुनालाल जी। चुनालाल जी आइ त प्रणाम दर्शक बंधु सब गोटा के हम प्रणाम करै छी। गुड मॉर्निंग से कहि रहल छी। अखन हमर सबके शूट चलि रहल छै आ शूटिंग में देखबै केना केना शूट भऽ रहल छै। आ ई जे बोरिया जकाँ मतलब लटकेने छियै, ई कोन शूट भऽ रहल छै? ठंडी के महीना। अच्छा, कनी गाना सुनाइयो एक लाइन, एक लाइन चुनालाल जी, एक लाइन कनी सुनाइयो गाना, जे गाना एहिमे अहाँके आबि रहल छै वीडियो में। और ठंडी के महीना दहिया का थर थर आ सुतरी के बोरा पहनने छी हम गरम। आ सुतरी के बोरा में ठंडी क लेबै गुजर। तो देख लियो है। हाँ, और देख लियो सामने झुनालाल जी छथिन। झुनालाल जी, हाँ हाँ, कोन वीडियो के शूटिंग भ रहल छै? एखन शूटिंग भ रहल छै, एखन हम साढ़ू के अथी में रोल में छी। अच्छा, साढ़ू के रोल में छी ना? अच्छा अच्छा, साढ़ू में की छियै, की केना छै कहानी में? कहानी एखन क्रिएशन भऽ रहल छै ना? हाँ, एखन पूरा क्लियर नहीं भेलै। क्लियर नहीं भेलै। और सामने देखियो ये फोफी जी के। फोफी जी कनी दर्शक बंधु किछ कहियो। अभी हम उघार छी, ओनिया ल जाउ ना। क्या जा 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 त एमे देख लियो काकी के तैयार कर रहल छथिन नै फोफी जी? हैं, ई बुढ़िया के तैयार। और फोफी जी एमे अपने की छियै? ए वीडियो जे बनि रहल छै साली छै। ई साली छियै? केहन साली? अब से नहीं हमें पता केहन साली। अच्छा, से पता नहीं अहाँ के? हां, देख लियो दर्शक बंधु हैया देखियो बुढ़बा एम्हर आओ जी, एम्हर आइए। देख लियो सामने ढोरबा जी के। श्रोता बंधु अपने के गोर छू के प्रणाम कर रहल छी। हम ढोराईपुर के ढोरबा। अच्छा, ढोराईपुर भेल घर अहाँके? जी जी। अच्छा अच्छा, हिनकर घर भेल चुनापुर, हमर घर भेल ढोराईपुर। अच्छा, दुनू आदमी पड़ोसिए छी। कखनो हम जे है बाप भऽ जाइ छै, कखनो ई बेटा भऽ जाय, कखनो ई बाप भऽ जाय तऽ हम बेटा भऽ जाय। हाँ, मतलब रिलेशन। अखन हम जे गांव घर के पकठैल बुढ़वा के रोल में छी जी। अखन जे वीडियो बनऽ वाला छै। पकठैल तऽ नहीं लागि रहल ये, मतलब फेस से वएह खाँची खरखटल बुढ़वा। खरखटल कहियो, क्लियर कहियो की। देख लियो खाए पिए के चक्कर में घर घरारी बेच दै छी। अच्छा, नीक नुकुत खाए के चक्कर में। एकटा छोट छोट सन के खोपड़ी में रहै छी। देखियो खोपड़ी हमरे छै उ। अच्छा, इएह हिनकर खोपड़ी छै बड़ा, लेकिन सब चीज हमरे छै। हां, वएह में हम वास करै छी। आइयो तो खोपड़ी एते नीक अहाँके खरखटल बुढ़वा नहीं बुझलियै मतलब, कहियो तो खरखटल मतलब? खरखटल मतलब भेलै खाँटी देहाती बुढ़वा भेलियै हँ। अच्छा, छाँटल जकरा कहै छियै। ई चुनेलाल जी क्लियर करथिन। चुनालाल जी कहियो अहाँ। मोगी छोड़ी के रसीला बुढ़वा है। ओ रसीला, देखियो अपन बात छुपा रहल छथिन, जे बुझि जेथिन दर्शक बंधु वीडियो में तो देखबे करथिन। और देख लियो हमर देखबे करथिन। अभी जे हमर के वीडियो बनि रहल ये उ एएम फिल्म प्रोडक्शन पर चढ़त जी। ओहि चैनल के जे सब सब्सक्राइब नहीं केने छी सब्सक्राइब कर लियो, नोटिफिकेशन गिरत, अहाँ सब तुरंत के तुरंत देख सकै छी। आ वीडियो केहन लागत वो कमेंट में जरूर बतायब। चुनालाल जी एकटा गाना दियो, ठंडी वाला गाना अहाँके जे ठंडा वाला। आ ठंडा जी ओहि पर नहीं रहे, ओहि एकटा जे गाना छै। मुर्गा मछली नहीं खाता है, खाते हैं अंडा, हम है चुनालाल। एकटा गाना सुनाइयो कनी बढ़िया से लियो। मछली नहीं नहीं खाते हैं अंडा। क्या बात है चुनालाल जी, कनी एक बेर। और मीट मछली नहीं नहीं खाते हैं अंडा। क्या बात है कनी चुनालाल नाही नाच के लौंडा, हम है चुना लाल नाही नाच के लौंडा। देख लियो हिनकर दोनों के जोड़ी केहन लागे अपने सब जरूर कमेंट में बताबी। ए ओने नहीं जा पाछे, नहीं नहीं पीछे नहीं जेबै यौ। और चुना लाल जी जी कहियो कुछ सारू भाई के किछ कहियो। सारू भाई तऽ अखन देखै छियै सारू भाई नहीं छथिन, ई हमरा बुझाय बड़का भाई छथिन हमर। एहि वीडियो जे बनि रहल यऽ ओना तऽ बेसी में सारूए भाई या कोनो ही रिलेशन रहै छै अहाँ की? रिलेशन कनेक्शन कटि गेल है। अथी अखन जे वीडियो बनल है में कोन रिलेशन छै हिनका संगे अहाँ? बड़का भैयारी के रिलेशन। अच्छा बड़का भैयारी के भैंसुर रहथिन। अच्छा अच्छा, हमरा कनिया के भैंसुर हमर ने। अच्छा देखियो फोफी जी के आइ हमरा आबि रहल छथिन। देख लियो छतरपुर वाली के की कहलिए चुनाला जी जी आबि रहल छथिन हमरा ओतऽ। अच्छा साली जी के छथिन एमे? हैया देखने छियै। ओहो सामने वाली, क्या बात है। देखियो साली जी I love you. आइयो इग्नोर कर देलखिन यो। बुझियो बुझै छथिन ई सुतरी के बोरा ओढ़ने छथिन। अच्छा अहाँ कहियो तो जा किछ। सबके दिस रहल छै अखन ड्रेस में नहीं छै ते जीत जाट में होय तकर बाद हां की बात देख लियो काकी आइए चाय सुरे के रहल छी अकेले अकेले। की करू बूढ़ पुरान छी के ठंडी में देते हैं तो ठंडी में चाय पी रहल छी। अच्छा हां अहाँ सबके चाय पिए के हाथ कहू, चाय के साथ गुड मॉर्निंग। सुबह सुबह के टाइम छै, चाय द्वारा चाय पी रहल छी गरमाई खातिर। महीना दिसंबर चलै छै बढ़ गेलै ठंडी ठंडी ठंडा दू तोरी में जो ने आ चलते रनिंग में जाय के तो तो को अथी में जाय पता पहुंचे कि नहीं रनिंग में रहे के हमरा रुकै नहीं। अरे महीना दिसंबर के आबि गेलै चलै छै। हां चलै छै। अरे बढ़ गेलै ठंडा साली जी हमर खोजै छै रोज रोज अंडा। एक्शन। अरे महीना दिसंबर के चलै छै, महीना दिसंबर के चलै छै बढ़ गेलै ठंडा साली जी साली जी साली जी हमर खोजै छै रोज रोज अंडा साली जी हमर खोजै छै रोज रोज अंडा।